आइ हम बना रहल छी खजूर। तऽ देखियौ, हम मैदाके चालि देलियै पहिने। आब एहिमे हम रिफाइन दै छियै, ताहिमे घी हुए तऽ घिओ दऽ सकै छियै। एकरा बढ़िआँसँ मिला देबै। आब एहिमे नारियल, छहोरा, किशमिश ईसब हम काटिकऽ रखने छलियै, तऽ ओ मसाला धऽ दै छियै। आब एकरा मिला दै छियै। हम एहि मैदाके 2 हिस्स मैदा कऽ देलियै, तऽ 1 हिस्स चीनी देबै। आब एहिमे इलायचीके हम धऽ दै छियै। तब इलायचीके हम पूरा गोटा नहि देबै, एकरा हम छोड़ा कऽ एकरा हम पीस दै छियै। एहिमे हल्का चीनी धऽ दै छियै, तऽ एहिमे की हैत, इलायची अहाँके पिसा जायत। चकले पर एकरा हम पीस देलियै। आब एहिमे हम इलायचियो धऽ देलियै आ पानि दै छियै। पानि कमे देबै। आब एकरा मिलबैत रहबै आ ओहिके बाद एकरा की करबै, पानिके छींटा दऽ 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 कऽ हल्का हल्का एकरा मिलबैत रहबै। एकरा सनबै नहि, आटा जेना मिलबैत रहबै खाली। देखियौ, मिलबैत मिलबैत एहन कऽ देलियै एकरा। एहिमे की हेतै, जतेक मिलेबै ने, ओतेक चीनी पूरा एहिमे घमि जेतै अन्दरे अन्दरे। आब एकरा अहिना बना लेब मुठरा आ एकरा जेनाकि जे किछु हुए, ओ नहि होइ छै, जेना डाली या साँचा, जे किछु रहत, ओहिपर ठोकि देबै। हम चकलापर ठोकै छियै एकरा। आ लोहिया उम्हर हम रिफाइन धऽ देने छियै, रिफाइन गरम भऽ रहल छै, ताबत हम इम्हर बना लै छी। एहिमे की छै, जतेक अहाँ रिफाइन घी देबै, मसाला सब देबै, ओतेक अहाँके ई बहुत बढ़िआँ बनत। ई खायमे भहर भहर लागत। देखियौ, आब तेल गरम भऽ गेलै, एहिमे धऽ देलियै आ सभटाके अहिना ठोकि लेब आ तखन देबै। आब ई उन बनि गेलै। एकरा बीच बीचमे उनटबैत रहबै। आब देखियौ, एकरा हम निकालै छियै। ई एकदम मिठाइ जेना लगै छै ई खजूर। देखियौ, एकरा खेबै तहन देखबै खा कऽ कते नीक लागत। अहिना अहूँ सब बनायब। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। अहाँ सबके देखऽ लेल बहुत बहुत धन्यवाद।